कंट्रोल कर ना, कंट्रोल कर ना। खाली अजी सुनो ना, कहाँ जा रहे हो? बाजार? क्या बेर कहनी हमरा प्यार से, हमरा जे चीज सुनो ना, सुनो ना करती है। हम कहली हमरा नहीं टोकल करू, हम कहीं जा कहीं से आबी नहीं टोकल करू, बुझलिए कि नहीं? क्या हुआ था टोक दी? वो थोड़ा मन करता खट्टा खाने को। खट्टा ले ले आते। अरे हम जहर जे खिलेती ना अहाँके तऽ हमरा बड़ आत्मा के संतुष्टि भेटती, बुझलिए कि नहीं? देखिए, अभी हम मस्ती के मूड में नहीं है, थोड़ा बस खट्टा ले। आ हम तऽ बड़ मस्ती के मूड में छियै ने। तो कहना क्या चाह रहे हो? क्या हम क्या? कते दिन से कहि रहल छी अहाँके, 4-5 महीना भऽ गेल कि हमरा घर से निकलू, घर से निकलू। किया निकलै छी? क्यों निकलूं हैं? घर से मैं? क्यों निकलूं, क्यों निकलूं घर से? जितना तुम्हारा घर है ना, उतना मेरा भी घर ही है। तऽ ठीक ई है? ककर छै? ई वाला ई जे अलग छै? किसी का भी हो, अब तो तुम्हारा ही होगा ये, होगा। मतलब दोसर के हम अपना सर पर लऽ लू ने? लेना ही पड़ेगा, जाहिर सी बात है। हमर तऽ करम फूटल छायल कि शहर वाली से बियाह केली, बुझलियै कि नहि? बस करो, बस करो, ठीक है? तुमसे शादी कर लिया वही बहुत मेरे लिए काफी है। के कहलक करै लए? हम नहि कहै छियै कि हम शादी करब। अच्छा, तो तुम्हारी माँ तो आएगी, अरे मेरी बेटी से शादी कर लो, मेरी बेटी से शादी कर लो। कौन आएगा कहने के लिए? हाँ, ठीक छै, ठीक छै। देखी, हम शादी करे के तऽ विचार करे रही, हमरा ई की पता कि दोसर के जलमल बच्चा लऽ के चलि एतै पेट में। अच्छा। हैं? देखो, दिमाग में खराब मत करो, मैं प्यार से बात कर रही हूँ, चुपचाप रहो मार के। आ हम तऽ बड़ा गुस्सा से बात करै छी ने। तो कहना क्या, क्या ये सोच रहे हो तुम? बच्चों में क्या कर रहे हो? ज्यादा हमरा से बहस नहि करू, बुझलियै ने? हम कए दिन कहली कि हमरा घर से निकलो, अहाँके मुँह देखै छी तऽ हमर जतरा खराब भऽ जाय। अच्छा, मेरा मुंह देखो, तुम्हारा जतरा खराब हो जाता है? वाह जी वाह। हाँ। ऐसे तो तुम तो बड़ा मतलब हुस्न के शहजादे हो तुम, वैसे तुम्हारा जतरा बड़ा हँ तऽ अहाँ छी ने, परी छी ने हाँ, हुस्न के। हाँ, हँ तऽ परी बनि के अहाँ नैहरा मे रहू। नहीं, हम यही रहेंगे, हम यही रहेंगे, तुम्हारा रोज तऽ यहाँ रहब तऽ लाइ जूता खाउ आ रहू। काहे नहीं जूता खाएंगे हो? काहे खाएंगे जूता? क्यों जूता? खाएंगे? हाँ, क्यों नहीं खाएंगे? खाएंगे? क्यों नहीं खाएंगे? खाओगे? नहीं खाएंगे। ये बच्चा वहाँ जन्मा करके छोड़ के आओ, उसके बाद हम रखेंगे। काहे जन्मा के छोड़े? क्यों छोड़े हम? नहीं, हम बाबा। हम यहीं पे रहेंगे और तुम अगर ज्यादा जबरदस्ती करो तो हम पुलिस को कंफर्म करेंगे। पुलिस से हमरा मार। हाँ, ऐसे मार। अच्छा, पुलिस के डर, पुलिस के डर हमरा बार बार ढंगी डराए कि पुलिस या तो मार दे। कथी करे पुलिस वाला हमरा? तोरे पुलिस वाला वो तो छै। तुम्हें जाने के बाद पता चलेगा क्या करेगा पुलिस। हाँ, ठीक है? पुलिस तो बड़ यहाँ डर तो खड़े होकर बकरा महाराजा बन रहे हैं, यहाँ से तुम्हें कुछ नहीं होने वाला है। मुझे मार दोगे, मुझे सीधा साफ साफ कहबे कि हमरा से शादी केलक धोखाबाजी से। अच्छा। अपन बच्चा दोसर वाला है, हमरा के तुम्हारी माँ गिड़गिड़ाने गई थी, तुम्हारी माँ। अरे गिड़गिड़ाए जे ज्ञान रहे तऽ ई तऽ नहि मालूम रहे कि बच्चा दोसर वाला छै, हैं? अरे तुम अपना नाम है इस बच्चे को क्या दूसरा बच्चा, दूसरा बच्चा हम दोसर बच्चा अपना अपना सर पर तो क्या हम अपना नाम? हम अपन नाम नहि दऽ सकै छी बच्चा के ना। कुछ भी कर लो, कितना भी कोशिश करो तुम घर से बाहर निकालने की, मैं नहीं निकलूंगी तो नहीं निकलूंगी, बस। अहाँ बुझै छियै कि मूर्ख है नहि? नहीं मूर्ख हूँ। ज्यादा मैं मूर्ख हूँ, मैं मूर्ख हूँ, तुम तो एक नंबर के चालाक हो। इतना चलाक हो ना, पता नहीं कि क्या क्या छोड़ा के पटा करके रखी हो। अच्छा। हाँ। सुनो, एक कई बच्चा ये ठीक है, कह छोरा का नाम लाछन मत लगाओ मेरे। एगो के बच्चा छै ने तऽ लऽ जाओ, ओकरे साथ रहू, ओकरे संगे जन्माओ बच्चा, हमरा लग नहि रहू, बुझलियै कि नहि? मैं यही रहूंगी, जितना ये घर तुम्हारा है ना उतना देखो हाथ में ज्यादा ज्यादा नकली कर हमरा साथ। हाथ में छोड़ो, कह रहे हो, हाथ में छोड़ो, बच्चों से पड़ेगा फिर तो जिंदा नहीं छोड़ूंगा मैं, बोल दूं ना, बोल दूं ना। बच्चे के मारत मारत हम निकलिए दे साथ। तो फिर तुम्हें जिंदा नहीं छोड़ूंगा मैं। मत- जेल में मत- रहूंगी, मत- जेल मत- में चक्की पिसवाऊंगा तुम्हें, सुना? चक्की पिसवाए। जेल में चक्की इससे अच्छा है कि- हाँ, हाँ। मार से मना कर दूंगा। कोई बच्चा आने के लिए नहीं आएगा, समझ? छै एक तो ओनाहिते नाम गाम हंसा देने छै। ए, पागल बन गया है तोरा चक्कर में छै गांव जे छै बदनाम हाँ, छै। हम पागल भऽ गेलियै, हमरा राँची लऽ चलऽ, राँची लऽ चलऽ हमरा। तू के चक्कर में जे छै ने गांव जे छै ने बदनाम भऽ गेलै, जिला बदनाम भऽ गेलै। आब साला के की कहियो रे? आब देखी। ड्रामा कथी करत रहै छै तू सब रे? हे, तऽ कथी चाहै छह? हैं? कथी चाहै छह? छियै ई चाहै छियै जे शांति से जीव जीव दही। हम शांतिये से जिए ला चाहै छी, लेकिन ई मौगिया नहि जिए दे। हैं? तू अपना आप के जा रहा छी हैं? रे ज्यादा जे फन फन करे छै हाँ। हमरा आर के टेंशन बुझलक ने? जा जना हटा दे। अरे अखन तऽ हमही फनफनाइ छियौ, आराम से बात कर रहल छियौ। समाज में जाही ना तकर बाद समाज के कोनो सास है, डर है ओकरो से, डर है सास है। डर होइया के रे लाज ने बीच मार उठा के पी। आ एना जे तोहर घर वाली दोसर के बच्चा लगे तऽ रखते हर है। तऽ शुरू में कैला रखली, कैला रखली शुरू में? बस हाँ, कैला चिल्लाइ कऽ दै छियै अहाँ सब हैं? अरे कितना लड़ रहे हो, क्या चाह रहे हो? मेरी जान चाहिए तुम? हम चाहे छी कि अहाँ चलि जाउ तब मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी तो नहीं देखा। जाऊंगी। हाँ, एकटा बात बता तऽ तोरा पहिले पता छलौ कि नहि? सही से बता तू। शादी देख, समाज में जे बतेली से बतेली। आब तोर दोस्त छियो, अखन तीन आदमी छी, तो पहिले पता छलो कि नहीं पता? शादी से पहिले हमरा नहीं पता छै। ठीक पता तोरा, ठीक। शादी कऽ के एले तखनो तक नहीं पता छै। ठीक छै। शादी के बाद ई 10-20 दिन बाद हमरा कहे कि हमरा जो बच्चा है ना हिंदी छै। ठीक छै, वो दिल्ली में रहै छै, बम्बई में रहै छै, तो हिंदी झाड़ ले तू बता। हाँ, तो हमर बॉयफ्रेंड वाला बच्चा है। अब बताओ, तभिए से हमरा ई फुटली नजर नहीं सोहाया आ हम कहै छै घर से निकल निकलिए। नहीं दिल्ली नजर- निकलेगा, नहीं निकलेगा। देख छै, मोर मोर मौगी सबके कतऽ सलाह देथिन? अहाँके जब मुंह काला कराबऽ के छला तऽ अतऽ कैला करबेलियै? अतऽ कैला बदनाम कऽ रहल छी गाँव के? अरे, क्या बदनाम कर रही हूँ मैं गाँव के? कैला बदनाम? अहाँ सबके खाली पैसा के धोस छियै हैं? दिल्ली बम्बई में मुंह काला करवा लै छियै आ गाँव समाज के की बदनाम अहाँ करै छियै। मतलब कहना क्या चाह रहे हो तुम लोग? मतलब मैं कुछ भी बताओ। कहना ये चाहते हैं, कहल ई चाहै छियै जे अहाँ जे हमर गाँव के बदनाम कऽ रहल नहीं छियै। बदनाम कर रही हूँ मैं, नहीं बदनाम कर। वो मेरे को छोड़ दी तो मेरी क्या गलती इसमें? इसके माँ निकली हुई है, शादी कर दो, ओकरा शादी कहना कर दो। की है कि हम जब कुछ के लिए नहीं बदनाम नहीं है। अब जब भऽ गेलै से भऽ गेलै। आब हमर हमर हाँ, घर बच्चा हाँ, है हाँ, तऽ हमर बच्चा है। हाँ, तुम्हारे बच्चा। देख, हाँ। ओ दुनू तोहर मैटर छौ। समाज समाज ई चाहै छै तोरा दुनू सँ कि समाज में तोरा सब चक्कर में, तोरा दुनू के चक्कर में जे छै कल्ला नहि होय बस। ओ समाज के सार ई चाहे अरे कि कल्ला लोग के रहि ले। समाज के कथी करना छै? गाय दै छियै। कहाँ नीक फैसला करे? छै तू समाज के इज्जत हम नहीं देवला छियै। ओकर वएह रहै तऽ फैसला सही करो। समाज ओहि दिन पंचायती में कहबे करते, ककरो बच्चा हो तोरा रखही पड़तौ। बता तू। हमे करतौ ने, जखन मोटा रकम आयल रहो तखन जे कथी दहेज के दऽ दऽ तखन जे कहैत रहे अरे तोरे जे छौ मिथिला वाला छोरी से भेटैत रहो ना, दिल्ली वाली छोरी से करब, तऽ हमरा मास्टराइन करब। हमरा की पता कि हम करब नहि। दोसर के बच्चा लऽ के आबि जेतौ मास्टर। की की चाहै छै तू सब? हम चाहे छियै एकरा नहि रखी, ई अपन नैहरा जाओ। ठीक हम मैं कहीं नहीं जाने वाली हूँ। एकरा माय बाप के बजबिही। ठीक छै, हम अपना माय बाप के बजबियौ, ओहिके बाद तुम अपना माय बाप के किसी बजबिही। दिन बता दो, मैं नहीं जाऊंगी ये घर छोड़ के। ये नहीं जेबै जेबै तऽ कल्ला करबै, जा- कल्ला करबै। हाँ, हाँ, कल से करूंगी जाके पुलिस को। नहि जेतै ने। दिमाग खराब करै छै। पुलिस को बताऊंगी मैं जाके। पुलिस पुलिस कथी करतै? अकरा आइए, जखन मुंह काला केलियै तखन पुलिस के नहि बतेलियै जे हम काला करै छलियै? क्या करे? इसमें काला करने क्या बात है? प्यार प्यार के निशानी है। ओ निर्लज मौगी छै। तू जा, तू जा, हमरा की करे के नाम दिमाग लगा लेते। देख, आब कहि रहल छियौ से तोरा चक्कर में छै गाँव समाज की भऽ रहल छै से तोरा पता छौ। आब हम नहि चाहै छी कि हम अखन एलहुँ फेर दोबारा केओ आबो। आइ दिन से ना। हमहूँ दूटा हम गारंटी लै छियै, आइ दिन से झगड़ा नहीं होतै। तू जा। बस, हम इएह चाहै छियै से कल्ला नहि हो। हाँ, जा। बस। चल जा, जा जा।